अच्छा डॉक्टर साहब, ऑक्सीजनके बड़का समस्या रहै, कारण हम चूँकि बीचमे दोसर प्रसङ्गमे चलि गेल छलहुँ। आब यदि ओहन आबै ताहिमे हमसब ऑक्सीजनमे किछु काज आगाँ बढ़लै कि नहि? ओहिमे बहुत आगू बढ़ल छै जहाँ तक हमरा बुझाइया। जेना अहाँके ऑक्सीजनके प्लांटे सब हमरा बुझाइया तहिया एकेटा रहै, आब 3टा छै। हँ, तऽ स्वास्थ्य केंद्र सब सेहो अपना अपना हिसाबसँ जे छै से ओहि समयमे सिलिंडर आब चूँकि ई एहि हिसाबसँ हेतै से केओ कैलकुलेशने नहि केने रहै, पूरा वैश्विक स्तर पर नहि कैलकुलेशन रहै, तऽ ओकर प्रोडक्शने नहि रहै ओना। आ एक बेर ओना भऽ गेलै तऽ ओ तऽ सब चीज अहाँके ट्यून भऽ गेलै ओहि हिसाबसँ। तऽ आब जे छै से डेफिनेटली अहाँके ओहि स्तरके समस्या नहि हेतै एहि एहि बीमारीमे। हँ, यदि दोसर कोनो बीमारी आबि जाय जाहिमे आब दोसर कोनो चीज अहाँके चाही, तऽ तहन जे छै से फेर एहि किसिमके प्रॉब्लम आबि सकै छै, जाहिमे कि आब ई ऑक्सीजन आ बाँकी चीजके समस्या नहि होइ, ओहिमे भऽ सकैए तेसरे चीज कतहु निकलि जाय जे अहाँके रिक्वायर्ड रहए, वएह शॉर्ट पड़ि जाय, जेना पैरासिटामोले शॉर्ट पड़ि जाइ छै।